गड़बड़ छै हे सब की बात सब तऽ बेच बिकन के तोरा दैए देलियऽ आब रहल छै एकटा बुढ़िया भैंस आ डी तऽ जाइ छियै ककरो दए देबै ओ बेच ओहो के दए दे एकरा ओहो सब दए देबऽ राज आ कथी लए हर हर खटखट करबऽ आँय माफी किया दए ओना तऽ दहेज हमर बाबू के तऽ बेइज्जती नहि करू दए दए ता ने कर दहेज लेनदेन ओना कानूनी अपराध छी बुझलियै ने बुझलियै मेजबान आइ काल्हि कानून बनि गेल छै दहेज ले दैवलाके जुर्माना सजा होइ छै तो पर भी मेजबान अहाँ माफी कर दिअ मेजबान हमरा हाथे जोगाड़ लगा के दए देबै माफी कर बुझलियै दिअ। ने दए दए की दए देतै आखिर दए दए तऽ जमा कहलहुँ बैठो बैठू ने बाबू अहाँ जमा कथी अहाँ रहब से नहि ने गप छै गप तऽ हमरा आरके दुआ गोला होइ करै छै छियै ने लेकिन तोहें कहै छौ बाप के बोला कहाँ आबै छौ पैसा ला हमहूँ सुनलियै हमरे बाहर कहैत रहै छै मारैत रहै हमहूँ सुनलियै धीरज भाई। एना सुनू ने एना यौ कथी तऽ अपना आरके दुओ गोला ने बीचमे होइत रहै झंझट ताकैत रहै ने बाबू के फोन करू बड़ो से कानै छै चुपू नहि देखली तऽ सुनू ने हमर बाबू के बोला के बेइज्जती भेल ए तोरी, अहाँके बाबू छी तऽ हमरो बाबू छी एना गप सुनू ने एक बेर सुनू ने हे तामस औगता गेलै मन ने तऽ अहाँके बजा गेलै किछु एना सुनू ने कहै छी एना चुपू ने हे ई काम तामस रिस पर हमरा सब बजा गेलै हम किया ने गेलियै बाबू एलै अहूँके कहैत रहै छी अहाँ मिलाकऽ हमरा सङ्गे नहि बजैत रहै छी इएह चीज एहनके कहितियै हमरा कहू तऽ हमरा एखन हमर बेजती नहि भेलै अहाँके जे हमर बेजती आ ओ हमर बाबू नहि छियै अहाँके बाबू आ हमरो बाबू ओकर तऽ हमरा सेवा संस्कार करना चाही हमरा ओकरा 25 50 100 500 देना चाही बेटा या बेटी या जमायमे फर्क की छै ई तऽ आवेश कथी लए कथी लए दहेज मांगे सुनू ने ई तऽ अहाँ संगे भए गेलै डिस्कस झाँइ झगड़ मानि लिअ ओहन आवेश आबि गेलै हे बड़ी नीक बात कह बड़ा हमरा एहसास होइए दुख लागैए आह साउस ससुरके एहन प्रकारसँ हमरा नहि करनाइ बड़ा गलती हाँ भेल ने नहि नहि करनाइ सुनू ने हाँ चलू हम बाबू से गोड़ लागि लै छी माफी चाही की कहलको दैया मेहमान बाबू हाँ सुनू ने जाउ ने अहाँ देखियौ ने खाना ताना के केना की खाना खा के जे मेजबान काम काज के समय छै बैठा ने कोनो बात बाबू एना सुनू ने हे माफ कए दे बड़ी गलती भए गेलै हमरा तऽ अहाँ संगे बजा बड़ी शर्मिंदा भए गेलियै बाबू हेतै मेजबान कोनो बात नहि छै बड़ी बजा बेटा होइ छै तऽ जमाय बेटामे की फर्क छै बाबू बाबू बहुत बड़का भूल भेलै बहुत बड़का गलती मिस्टेक भेलै बाबू हेतै हेतै जा कोनो बात नहि अपन घरके बात रहै हेतै हेतै बाबू हमरा एक टका दहेज नहि चाही एक टका कुछो बाकी ना अहाँके बस हमेशा हमरा दुआ व्यक्ति का आशीर्वाद चाही बाबू हेतै मेजबान दहेज के बात छोड़ो ना सहयोगे करबै बेटी के तऽ जिंदगी भरि लोग दैते रहै छै ससुरारि बड़ै छै कहियो कतबो हम समुद्र छियै डोले डोल पानि भरिते रहब नहीं नहीं बाबू से ठीके बात छियै सास ससुर ककरो भी बाबू कोनो चीज न आबै छै तो अमृत के समान न आबै छै बाबू आ हमरा रीस तामस में कुछो बजा गेलै माफ करब बाबू भेलै। हमरा एक टका नहीं चाही बाबू जिंदगी भरि तऽ दैते रहब सहयोग करैत रहब कनिया कनिया रे कनिया हे कथी लए कानै छियै यौ? हमर बाबू चुप क्या ना दो। बाबू कथी लए कानै छह? नहि कानू ने। बाबू के कहियो नहीं बात से नहीं बजेलक कतौ ककरो लऽ कऽ। हेतै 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 मेजबान, अपन घरके बात छी, कथी लए बजबै लोग लग? एहिना होइ छै, कोनो दोसर कोइ छह दैया? चुप ने, नहि कानू सुन ने। ने, चुप। मेजबान मानि गेलै, बात बुझि गेलै, ताम कोनो बात नहि छै। हँ। हेतै बाबू। हमरो हड़बड़ छै बुझली मेजबान, जाइ छी हम। नहीं बाबू, नाश्ता जाबा नहीं खेते ताबा नहीं हेतै यार। खा ला ने बाबू, दऽ दिअ। सुनू ने, उठू ने। हड़बड़मे जएह छै एक मुट्ठी लाबऽ मेजबान। नाश्ता नहीं बनेलकै? जाइ छियै, बना देबै। हाँ चलू, हे नाश्ता दियौ। हम बेटी तऽ खुशीसँ रहै छै ने, ककरा घरमे ने कमी कमजोरी होइ छै, समस्या छै, हमरो घरमे छै, घर घरके कहानी छै। कहि देलकै आबे से हमर मेजबान जमाए तऽ हम अपना अन्यथा नहि लेबै। आखिर फेर बात बुझियो गेलै ने, ओहो माफी मांगलकै, हमरा माफी कए दए। अगर कोइ गलती केलकै आ माफी मांगै छै, ओकरा कोनो गलती नहि कहल जाइ छै। हमर बेटीमे जमाएके फरक की? आखिर हमर बेटी जमाइए लए रहतै, जिनगी भरिके सम्बन्ध छै। ई बात हम कतऽ बजबै? ककरो नहि कहबै, एहिठाम बिसरि जाइ छियै। आब बेटी कहलकै कनि नाश्ता खाए ले, नहि खेबै तैयो कहतै बाबू तामससँ नहि खेलकै, चलि गेलै। ओ हर तम चिन्तेमे रहतै। आब हमरा हड़बड़ो छै। दैया गे लाह, कहीं एक मुट्ठी चलि जेबै, जल्दी हड़बड़ छै। करै छै हबर हबर कनि ओ तुरंत नहि कोनो बात बैस नहि बनल रहै तऽ कोनो हर कहलक नहि खेतै, मने मन कहैत बा। देखियौ ने भेलै। बुढ़वा तमसा कऽ चलि गेलै। हँ बाबू, भए गेलै। कतेक मेहनत करऽ लगलै, हड़बड़ छलै, भए गेलै। बुझि कऽ दए देलियै। मेजबान खेलकौ? ओ खेलौ रे तखनिये। ओकरो दए दिअ खाइ लए। हँ। अच्छा, दए देबै। चटनी बड़ नीक लागै छै, बाप रे, हड़बड़। पियाज हमर नहि हेतै, पियाज पिछड़ि जाइ।